की छै, एतुका जे विद्वान छै मैथिली भाषाके, जे कहै छथिन हमसब प्रोटेक्टर छी, समय पर चीजके सेहो सिविल सोसाइटीके रखबाक चाही। निश्चित। पॉलिटिकल लोकके सेहो अथी करबाक चाही, लेकिन जे प्रबुद्ध समाज छियै से समय पर बात बजबै नहि, बात रखबै नहि, सिर्फ कल्चरल प्रोग्राम तक सीमित कऽ देबै मिथिला समाज, मूलभूत इशूके नहि रखबै। हमरा एखन तक, हम बनलहुँ चेयरमैन, हमरा केओ नहि कहलक जे अहाँ एएसआई के अथी के देखै छियै तऽ बलिराजगढ़ वाला, मने हम समाजक गप कहै छी, फेरसँ एक्टिविटी कयल जाय। ई अहीँटा आबिकऽ पूछै छी, सेहो कहै छी। एते मैथिल विद्वान सब छथि, किनको प्रति हमर अथीके भावना छै, लेकिन ई प्रॉब्लम छै।